मगे कतऽ गेलै केबाड़ी केला ने खोलै छौ गेट? हूँ, गाड़ी नहि छै। रे मुड़ी मचरा, ये तोरा कतला तोरी छी तू? हैं, ई त दीपावली में। अच्छा, त मालिक साहब दारू पी कहले ना? कनका लऽ लेलियै, उधारिए देलकै, तऽ कहलियै। रे मुड़ी मचरा, इंग्लिश लोकल दारू पीछे लगा, लोकल लोकल दारू पीछे लगा। आय आज इंग्लिश नहीं नहीं। अच्छा। लोकल है, देखे। रे करम फुटवा। देखे देखे, लोकल है जो कि कते हरा देलकै। तोरा रे मुड़ी मचरा, लाई बोतल। ए, बोतल नहीं मांग, बोतल नहीं। बोतल लाइबे कि नहीं लाइबे यहाँ? मांग। बोतल कथी करबे तू? बोतल लगा। हाँ। अनिया अनिया। दे दे दे। एनिया। दे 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 दे, देखबी तू। मुड़ी मचरा, बोतल। दे दे, सब दारू हरा देलकै। दारू ला ला। कला दारू नहीं देबो, नहीं देबो, नहीं देबो। कहीं तू मंग मंगने में मार मार खा लेगा। आ ए दारू ला। सब सब दिन, सब दिन दारू। दे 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 दे। ले पिया, ले कपार पिया, कपार पिया। मगर खसुआ मुड़ी मोचरा, सब दिन दारू पी के चल अबिए घरे। दीपावली में दलिए दियौरी सब लावे लागी ढौआ, कहलिए दियौरी लाके आई, मुड़ी मोचरा दारू पी के आलै, दारू पी के अब तो आलै। दियौरी लावे लागी चले। छठ के लागी छली ढौआ देने। दारू दुकान में रहे, मछली तराज मारे मारे, लहसुन तहसुन मसाला ये। सब देने रहे। कोसिया मारे कुरबा गन के। सुनू ना, कोसिया कुरबा ढकिया सब ला ढोआ देने छलिए, तऽ के परसू एखुनी छठि, अभी तक सामान नहीं आयल। ये ढोआ निकालू, ढोआ निकालू ना, तऽ 4000 रुपया देने छलिए। सुन, सुन ना, सुन ना, कथी कहै छियै, सुन ना। कथी? ओना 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 नहि ढकल। नहि ढकले छलै। 4000 रुपया तू देले ने? हाँ, 4000 रुपया देने छलिए। तऽ हाँ। ओ हमरा एगो बोतल उधारी दारू देलकै। के? आ दारू वाला। हाँ। आ 4000 पुरना सधा देलियै, 4000 पुरना सधा देलियै, ओकरा मारे रहल लगे। ए बाजार खसुआ रामू, धान छलिए बेचने, तब जाके हमरा उठौआ भेल ग। धान बेचने छलै? पछिवरिया कोठी में के धान फोड़ के छलिए, बेच देलिए, कहलिए छठि करबै के। ई मुड़ी मछरा के दया के दया। धान धान तोरा खेत में बदलू से तू बाप बिकिया छै हैं? धान तोरा खेत में बदलू। खसुआ, धान लगले है तू धान गहूम सब बेच बेच के जे दारू पीबी, एक दिन घर बेच लिए, वो सरी हो, तू तो हमरो बेच लिए, तब ये कपार लगा रही है। मारू थप्पड़, मुँह कान ठीक कर देबो। बल्कि घर दिया कहले है ना, तो दू तीन गो दलाल है अपना टोला में, जाइ छी कह, घर बेचबी? कते में बेचबी ये घर? रे बत। आँय? खसुआ, घर बेचबै? बेच त तू घर पहिने। तू बेच त तू तू। तू अभी अभी बेच। नहीं तो न बेच तू घर। तू घर अभी बेच। कहली कि हम घर बेच ना। घर बेचबे। घर बेच ना, कनी देखू छु तोरा हम। हम कला बेचबे घर? हम बेच ना। दारू पियला ढेवा देबे। बेच हम ना तू, कला बेच। बेचबे? घर बेच देबी हमर घर? तू हमर घर बेच देबी दारू पियला? हमर घर धिया पुता के कॉपी किताब ला ढोआ दै छी, हाँ। वो आके दारू पी के अबै एठुन। तोरे तोरे घर के ढोवा ले लूंगा, बदी छे तू, तोरे घर के ढोवा ले लूंगा। केकरा घर के ले छी? केकरा घर के? हम अपना ससुर ससुर के ले लिए, ढोवा वह दिल के। हमर बाल छलै के बकरी बेचने। ले लियो। 2500 रुपया, वो 2500 रुपया के बौआ जो ट्यूशन के फीस दे दे बौआ वाह। सबके। 2500 रुपया तोर ई बाल बच्चा देने रहो। हमर बाप के दल के ढोआ से इहो ढोआ के दारू पी के परसू चारम दिना, तकर बाद रहे 2 किलो चाउर गहूम सब कतू। हमरा एक हमरा माय के अपना समस्या भ गेलै, 6-7 महीना लॉकडाउन रहे बीच में, आ जब खुलले कनी मनी तऽ आब आमदनी होए लगलै, तैयो हमर माय कनी मनी पठबैया। बाजार खसुआ। नहीं नहीं। हाँ। नहीं। बताए, हमर भैया कहै छलु आइ अयबौ, आइ अयलु ना, तोरा चानी पर घानी देतौ। तोर भैया आया तो हाँ। मांस जरूर लाबे, मांस मांस जरूर लाबे तोर भैया। हाँ, तू तोरा माउस ना देखने तोरा की करतौ तोरा कुट्टी कुट्टी काट के तोरा माउस खा बना कर तब तू बुझी तो तू अकेले रहबी अकेले रहबी अखन कथी छी हम अखन तो तोरा दारू हव दारू जाय चिंता जाय दारू हम नहीं छी तोरा दे रे हम छी अभी तोरा दे रे बदर खसवा देख के हड्डी हड्डी कर लेलकै दारू पीते पीते देह में एकरा तेरी एकरा माउस चढ़े है अब अब लोग सब हमरा कहैत रहे तोर घर वाला एक नंबर पियक कर सुन ना सुन ना एगो बात कहै छियौ कथी तू हमरा पहले दूध दही सब खियाबे पियाबे ना तो हम तोरे जी का मोटा गेल रही चली तो थुल्लुर थुल्लुर कऽ के चली आई आब दिया से दारू पी छियै हवा में पता के चली छियै हाँ रे मरे चल के एक डेग चला गेल तीन डेग मार दियो मार दियो मार दियो मर जेबे तू एके बेर में मारबू त बदल खसुआ कहीं के घर वाले छै तऽ लगे छोड़ दै छियै अच्छा। नहीं तो एक फाइट में जान लो की कर देबू से हमरा हाँ तो खा खाए लगे लागे ना मार दे मार दे मार दे तू पहिने मार दे तू पहिने मारबी मारबी मार दे तू पहिने हाँ हल्ला करियो हल्ला करियो तोर बिया के हल्ला करियो चल भैया लोग बुझे कि तू दारू पी के बड़का ना टंकी करै छी टिक्की जाओ ना मुरी में त टिक्कियो नहीं हो उखाड़ लेती हो हैं तू ही तो सब उखाड़ ले हाँ। घुंटा के ओहि दुआरे त टिक्की पर के उखाड़ छल त केस छिलै ला डर है मदर सुन ना, खसुआ। जनकपुर वाली काकी? एना कर ना कन का चाय बनाता चाय कन का पी छी। अच्छा। मूड तू ठंडा चाय देले है। बना के हाँ कन का गरम चाय पत्ती हौ चीनी हो घर में दारू जब पी कैली या हैं चाय पत्ती सुन ना सुन ना सुन ना जनकपुर वाली निकल घर में से। तोरा मौसा के दुकान में से जाइ छी उधारी लाबे हैं? अच्छा। तू कह ना आ तू फोन कर दे हमरा लोक ला हैं? हमर रिश्तेदार हमर नातेदार तू नाम घिना बजेबे बता नाम आ घिना तोर मौसा हमर ससुर भेल ना। हाँ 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 तोड़ देबो हाँ तोड़ देबो तोड़ दियो हाँ, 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 मारि देबौ। हैं? नहीं नहीं लबिए हमरा हमरा घर से आय तोरा तू ही कहै छी बोलू चाय पत्ती न है चाय पत्ती चीनी न है चाय पत्ती न है। बाजार खसुआ तू निमन रहते ना हाँ। तू पत्ती ना तू तो आफती छे निमन निमन नहीं जे पत्ती रहते ना तो तोरा हम छौ तोरा ना बुझवा के ने निमन नहीं छी हम लाता इसमें पाउडर लगा ली छी जो कि हम सलमान खान जी का भेजेबे रे मुरी बचरा। हम मुरी मुरी के मारबे आवा दे हमर भैया के तब तोरा सब तोरा देखबै छी हम सब तोरा देखबै छी हम तू आवा दे पहिने तब तोरा घुट्टी के चमड़ा तोरा पिट्ठी ले लटकतौ कथी करू नहीं करू समझे में नहीं आवे हमरा हमर भैया अभी बुझाइया भने अभी पूजा हाँ भैया हेला कौन भैया ई कथी भेलो कह ना भैया गे कथी भेलो कहबे तब ना बुझबो हम करम फूट गेल हमर कथी केलको ई कुछ कहलको ई कथी करतो हमरा एकरा कथी के एकरा एकर व्यवहार से हम तंग आबि गेल छियो भैया प्रणाम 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 भैया। ओए उठो उठो कखन का अयलियै मुने मतलब आँख के बाट मखन अइले नहि देखै छी आँय कथी कह देली एकरा कहाँ भैया। कैला कहली त मार मारलक हमरा कनी नहीं भैया सुना ना पत्थर पाठी बेच के जे देने चलो बाउढुआ उठवा दिले परसु कुनी दारू पी लेलको दीपावली में दियौरी लात बुआ के भटक काला ढवा दिले त दारू पी लेलको तोरा कहैत रहलियौ ना नहीं करे के तोरे बियाह आ छठि त अपने लागी कहले कि हमरा ढोबा अपने तोरे बियाह करे के त भोग अपने ना। ना कहलिए अपने करबे तोरा सबके पसंद रह तब कहलिए हां भैया ओ दहेज नहीं लियो त एकरा त हम बिहे बाजी में चिन्हने रहलियै बिसरि गेलै उ मारि हैं नहीं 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 बिसर लिए भैया नहीं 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 बिसर त लिए कैला छूले हा तोरा अभियो ठीक कर से का ना नहीं नहीं जनकपुर वाली नहीं भैया, रहते सुनो चल ना। चल तू छठि लागिन ढवा देने चलिए ढकिया सुपाला सेहो दारू पी के अभी आइल है छोड़ दे तू एकरा चल चल हम तो चल दोसर बियाह भैया, कर छी हम तोरे घर रहब रहिए तू अकेले चल नहीं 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 ये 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 हम बात नहीं बोल भैया नहीं बोलो हैं सब दिना बदमाशी है आपने पीवी दारू ले जनकपुर वाली आपने पीवी दारू ले ले भेलो भैया आपने पीवी दारू कई बेर ना कान उठ बैठ करे है आ तैयो दारू पीना नहीं छोड़े है हाँ हाँ आगू में कहियो कांधा को उठ बैठ कर लिया हाँ दारू छोड़ब कि घर वाली छोड़ब नहीं नहीं हाँ हाँ हम दारू छोड़ दिलिए हम दारू छोड़ दिलिए जनकपुर वाली सुनना हाँ। हम दारू छोड़ दिलियो तो अपना भैया से कन मनी ढुआ मंगा दे आ जाइ छी दुकान करबो आ दुकान पर हम रहबो आ जे कमाई होते से तोरा देबो। रे मेरी बचरा, तोरा पर विश्वास नहीं हूँ। नहीं नहीं, आप करना, आप करना विश्वास। दारू नहीं पीबी आई के नहीं बाद? नहीं नहीं, आप नहीं पीबले। पक्का? कथी कहियो? कथी पक्का। कहियो? पक्का कहियो। भैया ओ, अरे बुझाइए तोरा डर से सुधरि गेली। हाँ, तऽ हम सब दिना तऽ नहि अबू हैया। सुना ना, अब ना इहो कही हम बैठले रहै छी, कनी मनी ढुआवल बिजनेस लागी, हाँ। दुकानदारी लाबो। हाँ, नून तेल ऐसे जे भैया। गाड़ी जे देने रहलियौ से कथी केलकै से पूछी ना। कनी कथी मनी केले? पूंजी रहे त खा पी ले, या बड़का पूंजी देबी त डर लगती न। हाँ, बड़का पूंजी दू ने भैया, आ 2 लाख देखो भैया, रुपया दू हमरा। काम धाम नहीं ना, ते दुआरे भैया ई भटकै आ पिए, आ काम से बिजी जे रहती न त ई थोड़े न ई कुत्ता वाला हरकत करते। हाँ, कथी के नहीं दुकान करबै। करती? कथी के? ई कथी के? ये ना करना, किराना दुकान करब। हाँ ये, हाँ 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 भैया, किराना दुकान। हाँ, किराना दुकान पहिले करब। ई कंठी लगतौ तऽ कह, हाँ। हम पैसा पठा दै छियौ। अखने एकरा हम कंठी बना देबी, आइए। कंठी? हाँ। कंठी, कंठी बान्हऽ पड़तै। हाँ। हाँ, कंठी बान्हि लू। ये ना करना, मन कंठियो होइ छै ले, मन नहि। कंठी, आँय? हमरा मन कंठी नहीं चाही। कंठी पहिर लू। कंठी पहिर लू। हाँ। तऽ पहिले ढौआ दे, 2-4 दिन दुकान करै छियै आ तकर बाद कंठियो पहिर लेबै। हाँ भैया, पहिर खर्चा लेबै। पानी होती ने फेरो। भैया हो, दऽ दो ना, लास्ट बार दो, आ तकर बाद देखो न करती तऽ तू एकरा मुँह फोड़िया, हम नहि रोकबो। हाँ हाँ हाँ, लोहरी लग के मुँह थोड़ि देब। आब हम दारू पीबी तऽ हमहूँ गर्दन तोड़ि देब। नहि, गर्दन अच्छा लू, गर्दन नहि तोड़ि ले। देलू। आ 2 लाख रुपया तऽ छोट ढौआ न है। हाँ। हम जाइ छियौ तऽ पठा दै छियौ। अरे भैया चला, तब एक, भोजन कर ला, चला। चल। हाँ हाँ, हाँ, कलू कलू। लोटा कहाँ देलको वाली? लोटा लाते लोटा। गे बजर खसुआ, एक बेर भऽ गेली गेला, हमर भैया खाना खेलकै आ ओकरे जोरे पठा देली ढौआला। पता नहीं 2 लाख रुपया के की करते नहीं करते, हमरा तऽ टेंशन से हमरा तऽ दिमाग काम नहीं करैया। कहीं वो ढौआ के नहीं पूरा पूरा के चलि आबे, कुछो न कुछो समझ में हमरा अबैया। कि देख हमरा तऽ एक रत्ती विश्वास नहीं है एकरा पर, की करू नहीं करू, अखन तक नहीं एली। हे भगवान, कथी करू नहीं करू। अब दिनकुर वाली पूछते तो कभी मार पीट के तोरबा ढोबा छीन लेलकी, शोक से दारू पी ले लिया, कनते जाइ छियै। घर बेसी दूर है, जाओ कि नहीं जाओ? कनते जाइ छियै। ये कथी भेल ये? ये कथी लए कनै छियै? मुकन मुकन सब थोड़ा गेल। का मारलक? मारलक चोरबा। चोरबा? दिना में कोन चोरबा मारलक ये? तोर भैया ढौआ देलकू ने। ढौआ काहे? ढौआ पहिले ढौआ सिया दे, ढौआ काहे? वहिला तऽ कनै छी। रे मुड़ी बजरा, ढौआ काहे? सुन न देना गुरबाली, तोर भैया ढौआ देलकी। हाँ। आ बस में बैठ के आबै छलियै, जाउ रे एगो सार तोरबा ढौआ छीन लेलक आ मुँह कान घुसैर घुसैर के पिटलक मारे, यहाँ फूटि गेल गा, ये यहाँ भाई फूटि के गेल। भाई। रे बजर खसुआ मुड़ी बजरा टुनकी वाला रे। शोक से बर्दाश्त रे नहीं। बजर खसुआ, तू ढौआ चोरा के गेला, तू चोरी भगला, झूठ बाजै छै। नहीं बजली झूठ। एने आ ढौआ ला आई दारू दारू जा पीना छी से। ढौआ दारू जा पीना छी से। ढौआ ढौआ चोरा लेलक नहि तऽ शोक में दारू पी लेलियै। अच्छा, तोरा ढौआ चोरल को तै शोक में पी लेगा ना? हाँ गे जना कुर्बानी। हमरा भैया के ढौआ से तू नहीं दली तो तोरा त पीठी के चमड़ा तोरा घूठी ल लटका दे, तो जाय छी हमरा भैया ल। आब कथी नहीं करबी? ना, आ वो या तू तो तोरा शांत करतौ, रुक तू ई घर में। सुन ना, चोरबा लगलियै ढौआ। चलि गेली ने, चलि गेलै तऽ जो 2 लाख रुपया देने है, 500 रुपया खर्च भेलैया। अभियो 1,95,000, 1,99,500 रुपया बाकी है। देवे तो जो अब आराम से 2 बरिस दारू पीबे, 2 बरिस पुर जतै फिर गोर मोर लाइक के फुसला के तोरा ले अबू। भले चल गेले भाग कर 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 मार पीट यन्नी वन्नी। अब घर में कोई नहीं, अब अकेले जाकर सुतबी घर में। लगै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देखलियै ई छठ स्पेशल वीडियो। अपने सबके केहन लागल सलाह सुझाव प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में लिख कऽ पठायब। और प्लीज मैथिली गुदगुदी चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ देबै, वीडियो नीक लागत तऽ लाइक कऽ देबै और वीडियो के सकदो शेयर करबै और ढेर सारा स्नेह प्रेम लिख कऽ कमेंट बॉक्स में पठेबै। धन्यवाद।